ए कथी छै कथी के झगड़ा छियै ई सास पुतोह के झगड़ा एहन झगड़ा करबै तऽ हम छोड़ छाड़ के चलि जायब बड़ बुझै छै ओतऽ तऽ अहाँके बेटा बड़ नीक गीत गाबैया तऽ नीक गाबै छै ने हमर बेटा गधो भागि जायत गाना सुनि कऽ बने लोक गधो भागि जाइ छै। भागत की? विदेशी गाना गाबै छै। हमर जिंदगी सुगर के फूल सब सन भागतो ने एना गधा। हमर जिंदगी बड़ी काट के खसो केहन बबूर गीत सन गाबै छी? बहुत सजना नीक गाबै छै। बने बहुत नीक गाबै छै। हाँ। कोनो गाना गीत नहि नीक लगै छै हमरा ना गे। गाना नीक लागतै ना, की कहै? गोर गधा गीत तोरा दुनिया कहाँ के कोन कहाँ गीत गबैला बेटा के लागल स्टूडियो में ना गे हाँ। तोरा और का गीत गावे छली बंद घर निकाली सब बड़ो से गीत गाबै छी कोन गीत गाबै छी घामे पसीना कोन वाला गीत नहि गाबै छलै बढ़िया गाबै छलै विदेशी गाना गाबै छलै हमर रामलाल बहुत नीक लगै छलै कब? ई लड़ा उठा देलकै हम सुनतियै कामो छोड़ि कऽ एलियै हम सुने में नहीं नीक लगै छलो बहुत नीक लगलै हमरा कर सुनैमे। पीरिया आवाज छै हमर कपार जरल रहे से अहाँ संग हमरा बियाह भए गेल नहि रहब अहाँ लग, हम जाइ छी तोर तऽ एकोटा गीत नहि एकरा नीक ए, लगै छै सुनते एहन गायक संग नहि रहबै गायक बनबै बड़का टका हाँ। कमेबै तक एकरा संग रहबै बदल खसुआ तोहर गाना सुनि के एकटा अथी कथी कहै छै ओकरा गाय भैंस जे सोहो भागि तो घोर गधा सोहो भागि जेतौ अरी केहन लगै छौ अहाँके बेटा कुकुर जकाँ हम बेटा के नहि जा देबै गीत गाबे के जा देबै हमरा बहुत नीक लगै छै ओ रामलाल के एकरा गीत बेकार सुनैमे। अनले जो तू जो तू, हम बेटा के गीत नहि गाबै। रहबो तोरा लग हमहूँ जाइ छी बदल खसुआ घोर गधा जकाँ गीत गबै छी हट आइ भरि चेंज होइ ने ककरो जो ने जो जो बदल खसुआ एहने घोर गधा गीत गबै छी जे गधो तोर गीत सुनि कऽ हँसतौ हय तोरे सुने के अपना छौ तऽ कुत्ते जकाँ गाबै छियै हमर बेटा गधा छै बहुत जो, नीक जो, गाबै छै। जो गधा कहि कऽ जो हम बेटा के गीत गबे के जेबै गाबी तऽ रामलाल आगे हाँ एवरी दावी कर पीरिया आवाज में सुनबे हाँ हमरा बड़ी नीक लगै छै डायरेक्टर साहब हमर कन्या छलै बकलोल छलै नहि किछो बुझै छै संगीत लाइन के किछो आदमी नहि छलै ओ चलि गेल आब शुरू करू गरी के गरे गरे गाल गरी के गरे गरे गाल ओए पर सबटा करैया कमाल गरी के गरे गरे गरी के गरे गरे गरी के गरे गरे हमर गाल रामलाल कते नीक गाना गाबै आगे छै एवरी दावी कते टॉप रो सब गाना से एवरी टॉप रहो रहो ना? अहू से टॉप गाबी तऽ एकटा अब हम बड़का गायक बन जेबो मैं आगे हाँ बाल हार में सगठे गाबो भैंस हार ले जेबो हाँ। अब हम गाबो लोग सब मुनका दौड़ा दे अब उजरल घर से मकान बना लेबै आ डायरेक्टर साहब हाँ। ए डायरेक्टर साहब मेलोडी गीत गाबी मेलोडी काटो तुम्हारे चक्कर में मेरा सर दर्द कर रहा है ए दर्द कर रहा है ऐसा गायक देखा है कभी जल्दी करो जल्दी करो तो दिन- गाओ देखा है गाओ गाओ जल्दी जल्दी। ये पागल आदमी सबका चक्कर में मैं क्या पढ़ूं तुम गाते रहो मैं भागता हूँ यहाँ से हाँ गाओ गाओ तुम रिकॉर्ड होता है गाओ जयठाम सुगा पढ़े वेद पुराण यो भैया जयठाम सुगा पढ़े वेद पुराण यो भैया सबसे पावन धरती पे मिथिला धाम यो भैया सबसे पावन धरती पर मिथिला धाम यो भैया ना केन जोगे बड़ी नीक कते घामि गेलै हमर रामलाल कते नीक नीक गाना गाबै छै आ घामि गेलै हम कहि जे छै देखी लेहा गेलै हन। आब हम हँ मुल्का गीत रिकॉर्डिंग करू हमर रामलाल बड़का कलाकार भए गेलै ना गे हँ एकटा आवाज पे मुल्का वाला जमा में आयलू ना ई एकटा आवाज पर 2000 आदमी जमा वाह। भए जेतौ आब हम दोसर ना गे डायरेक्टर भाग गेलै गे भाग दे भाग ले तो ओ डायरेक्टर साहब जोत बारह जोत डायरेक्टर के पकड़ के आन के ना गे हाँ देखी तो डायरेक्टर चल गेलै गीत रिकॉर्ड हेतै छै केना भेलै ए होइते छलै तोहर गाम ने बौआ अपना के चलि हे नथिया टूटल सैया खटिया पे नथिया टूटल सैया खटिया पे जान मारै छी हरान करै छी जान मारै छी हरान करै छी नथिया टूटल सैया खटिया पे नथिया टूटल सैया खटिया पे ले भए गेलो चल आब वाह रे ई राखि दही यवरी दाबी तऽ हम तोड़ि देबै यबरी जी नथिया वाला गाना जे गावली रामलाल हाँ बाप रे बाप ई तऽ हमरे एते मन भेलै तऽ लोक कते मन हेतै हम बड़का सिंगर हम बड़का डबल चल हाँ, घामि पूरा। गेलै हमर रामलाल लागे